प्राकृतिक नजारा कतेक सुन्दर अछि। रोड पर पानि भीजल, वर्षा होइत, हरियाली से सजल गाछ वृक्ष और रोड के बगल में खेती करने या आ खेत में कतो-कतो पानि लागल या। कतेक प्राकृतिक व्यू देखे ला सुंदर अछि और अपने सब देख रहल छी अखन यूट्यूब चैनल मिथिला टाइम्स। जे ए चैनल पे नया छिए ई चैनल के सब्सक्राइब कर के वीडियो के लाइक जरूर कर देब। और अपने सब देख रहल छी रोड के बगल में पटुआ छोड़ा रहल छै, सोन छोड़ा रहल छै, कतेक मेहनत कए रहल छै आदमी सब अपने सब देख रहल छी। और एकटा ट्रैक्टर लागल छै, पटुआ के सोन छोड़ा के ट्रैक्टर पर लोड कर के ले जाय छै, बेचे छै। और देख रहल छै अपने सब जे रोड के बगल में पानि एक साइड में, एक साइड में गाछ वृक्ष से सजायल छै रोड। और रोड के नजारा कते नीक लाग रहल छै। ई प्राकृतिक दृश्य छै, देख सके छी अपने सब जे रोड के बगल में आदमी सब जे काम कर रहल छै अपन कते शोभा दे रहल छै। और रोड जे भीजल छै वर्षा।